मार देबी तू कोढ़ी बा मरबा पर जे मेहमान रुसल रहब साइकिल रही गछने उ देलही तू हे भगवान, आब तो मोटरसाइकिल के जमाना एलै तऽ आब साइकिल लगे की करतै? बियाह के 10-15 साल भऽ गेलै। ककरो ने घर में फोन करे, हमरा सब दिन फोन करके कहिए साइकिल कहिया देबे, साइकिल कहिया देबे। सार हेबे कर मंगिया हवा हैं, मर्द में नहीं फोन करते या तोरा फोन करी हो तो हमरा नहीं मन चलते कही ता। तो हमरा सब के नहीं कही है। उहे तो समझ में नहीं आवे ओए सार के दिमाग में की चले है। बौआ आप साइकिल लगे की करते? लोग चढ़े मोटरसाइकिल। हाँ तो मोटरसाइकिल तो पहले साइकिल रही तो दऽ देने, अभी तो एहन दिन नहीं अयतै। हाँ। अच्छा से बात है। हाँ। आय आप नहीं कोनो टेंशन नहीं देबै साइकिल के। 10-15 साल हो गेलै ना बियाह के। हाँ। देखै छियै हमर बेटी के केना छोड़े, छोड़बे नहीं करते उ। देखो छोड़ते तो नहीं, लेकिन दिन रात झगड़ा करते, मंगिया आदमी हूँ। झगड़ा करो चाहे कथू करो, आब वो अपन घर में करती। नहीं देबे ना, हमरा जब फोन क के कहल त फेरो हम तब फोन करे त हमरा दू चाहे आठी के दू, घर में आदमी मर गेल है। ओकरा चक्कर में अपना घर में दिन रात झगड़ा कर। तू सब एना दिमाग देख खराब करी हमरा। ए बुढ़िया। कथी? हेलो ला। फोन नहि उठबै। हाँ, हाँ, my, हाँ, गोर लगै छी। कहिया देबै साइकिल? आँय? बाबू आरके नहि कहबै, केकरो कानो कान नहि पता चलऽ चाही। हाँ, बड़े मन करैया जे कहिया देतै, कहिया देतै, तही पर अहाँके कहि दै छी मनके बात। आइए यहाँ अभी तक ला नहीं बिसरलिए साइकिल के? केना बिसरि जाब? आँय, दहेजुआ साइकिल है, मरबा पर ओतऽ काले बैठली, पेट ने बिलाय कूदैत रहे, जमे बरियतिया खा लेलकै, हम रुसल रही, तब गछने है साइकिल, हम छोड़बै कहाँ? तऽ आब 10-15 साल भऽ गेलै, तऽ 10-15 साल बढ़िया जे मंगबै दहेजुआ चीज तऽ मुँह नहि झरका देत? अगर बूढ़ो भऽ जेबै, दाँतो टूटि जेतै, तैयो लेबै तऽ लेबै, छोड़बै कहाँ? है कोरहिबा पागल आदमी, आब मोटरसाइकिल के जमाना एलै, सब मोटरसाइकिल से जाइ है, तऽ के अहाँके साइकिल पर बैस के जेबै? तो ने साइकिल पर नहीं बैठबी कि ना, तोरा टेम्पल पकड़ा देबो हम साइकिल से जीबी। ए लिहा ने बड़का बड़का साइकिल। हम जाइ छियै हम बाबू के फोन करा कहबै साइकिल ताइकिल कुछो नहीं देनाइ होतै। अच्छा तो कहि देबही। तो कहबै नहीं आँय? ठीक है, हमहूँ ओकरे जमाय छियै, देखियै केना के साइकिल घीच लै छियै से। कते घटिया सोच कते, कम से कम बाइक मांग लेते नहीं सरल हुआ, बाइक मांग रुक, लेते। साइकिल याबद है तबे धोछिया के कपार पर हैंडल लऽ कऽ ठोकर मारली तऽ फेन किनी। ई की जाने गेलै, ई तऽ बुढ़िए हमर साउसे जड़ैत होतै परेशानी। 15 साल बियाहके भेलैया, एको दिन कहाँ बाम जाय देलियै, भोर साँझ तऽ टॉर्चर दैते छी। हाँ कथी भेलो काकी गई? की कहियो गे बौआ, 15 साल से हम परेशान छी। कैला बाबा सिर भऽ गेलौ? घुराइ छै तऽ में बाबा सिर भऽ गेल कहाँ दुना। तऽ कथी भेलो बजबही तब ना? की कहियो गे बौआ, हम तऽ ककरो कहै नहि छलियै, आ ओहो काल्हि हम बुढ़वा के हम अपना बेटा के कहि देलियै। कथी? 15 साल से हमर मेहमान नहि हौ। हाँ। फोन कऽ के हरदम कहे साइकिल कहिया देबै, साइकिल कहिया देबै। अगर साइकिल मांगी हौ? केहन गेलै गे, ओकरा कोन रंग के दिमाग है, साइकिल कोनो लेलकै अभी के जमाना में? देखी तऽ। ये मां गे, अभी के जमाना में मोटरसाइकिल लेतै तऽ साइकिल पर दिमाग अटकल के मुखिया बा हौ। उहे तऽ। आ भैया काका कतऽ गेल हौ? केहन गेलै बुढ़वा गेलो साइकिल लऽ कऽ कतऽ? आ ओहो कथी कहिया हम साइकिल नहि देबै ओकरा। दऽ देती ने जब ओते जिद करही तऽ। बुढ़वा नहि माने साइकिल दैला, नहि देती। बाप रे बा, बर्दाश्त के एगो सीमा होई ही छे। ससुरारिये के रोड पर यही साइड में गांव है, वही जेबे त लोग देख लेत। एकरा कहैत कहैत हमर सपना लगा देला। ये बुढ़वा जखने हमर ससुर निकलल त छोड़बै नहीं, अपने चढ़ैया साइकिल, हमरा साइकिल लल से ने है, साइकिले किडनैप कऽ लेबै, छोड़बै नहीं हम एकरा रुसल वाला। गहूम पे पूरा सुगा सब लगे है, नहीं जेबै तऽ पूरा खा जेतै ग। ये बाबू जी, हाँ। गोर लगै छी। खुशी रहू। कतऽ जाइ छियै निमहा? ये यहीं से भेट के लागी, कहिया से सोचै छलियै आइ मौका भेटलै। आइयो मेजमान। हाँ। ई बात हमरा कहू, कहू ने। 15 साल से अहाँ बुढ़िया के कैला परेशान करै छी साइकिल के लागी? कहता या ग केहन खेलुरिया बुढ़िया है गए, ग खेलुरिया के ओना कऽ कऽ कहि देलियै जे ककरो नहि कहबै, से बुढ़वा के कहि देलकै, टेंशन हमरा बढ़ि गेल। मतलब अहूँके जानकारी भऽ गेल? हाँ भऽ गेल जानकारी। तऽ जब जानकारी भऽ गेल, एगो साइकिल नहि जुड़ैया, आ केहन छै मक्खी चूस किरपिनी एते हैंडसम जमाय के यहाँ जिंदगी खराब कऽ देने छियै। देखू गारि पढ़ के साइकिल नहीं मांगू, ठीक बात नहीं है। कैला ने गारि पड़ब जब सुबुझल छल अहाँके तऽ मुँह ने बजर छल कि घर ने झोली उड़िया गेल छल। ता साइकिल नहीं देब की करबै अहाँ? नहीं देबै। नहीं देब। हम छाती पर चढ़ के हड्डी तोड़ि देबी। हे हड्डी तोड़े लाबै छी, टांग तगारी झाड़ि देब। टांग अपने एते चिकन भुटकुनमा साइकिल आ हमरा लागी कुछो नहीं कुछो। ताई अपन बेटी के ला जा। ए आब अहाँ हमर बेटी के घर से बाहर भगा देब। भगा नहीं देबै तऽ एगो साइकिल लेने देतै तऽ बेटी के कैला रखबै। हाँ तऽ जाओ भगा देब, हमहूँ जाके पुलिस में मुद्दा करबै कि हमरा बेटी के दहेज कारण से घर से बाहर निकाल देलकै। ए मतलब एते तऽ बुझै छी। हाँ बुझै छियै। रुकै मोरकी वाला के साइकिल किडनैप करऽ कथी पड़तै। ये? अभी ए! साइकिल लऽ कऽ चलि जाइत रहब। कतऽ लऽ कऽ जेबै साइकिल? ये देखलू भलमनसी काम से इज्जत है, कोन कोई इज्जत है तऽ साइकिल छोड़ि दियौ। नहीं छोड़बै साइकिल, हम अपन साइकिल छोड़बै केना? नहीं छोड़बै। केना नहीं छोड़बै? नहीं छोड़बै। केना केना नहीं छोड़बै? नहीं छोड़बै। यहन साइकिल के बेच लेवा ला कऽ चलि जाइत रहब, मर जो। गई भाई की गई कते कते चोट लगलै हमर साइकिल। जा जे थाना पुलिसवा के कह के हो कह दही। आब देखी साइकिल तऽ हमरा भऽ गेलै, नहि चलाब तऽ मुड़ी पर धऽ कऽ चलब। जो कोन दरोगवा लग जाइ छै, जाइ छै साइकिले लऽ कऽ घरे तऽ नहि देत। रुसली तब गछल हमरा, कोनो हमरा बिना रुसने देने है। 15 साल से आइ काल्हि आइ काल्हि करै छी। आठी आठी। हाँ कथी भेल? एता न। की भेल? अरे एक बेर में हल्ला करै छी तऽ नहि सुनाइत रहै। नहीं सुनाई, बोल ना। सुन, हम पैसा दै छियौ आ साइकिल किन के मेहमानवा के मुंह पर फेकैया। कैला के? हमरा दिन रात फोन कऽ के हमरा परेशान कऽ के धऽ देने हवे। रे नहीं देबै साइकिल किन के? कथी कहली हम देखै छी। कथी कहली? कथी साइकिल किन के देही मेजमनवा के? आय कोनो जरूरी नहीं है। आइए अहाँ के कथी भेल, केना नंगराइ छियै? उ सार हमरा धकल के चोट लगा के हमर साइकिल लऽ के भागि गेलै। के? के मेजमनवा। हो ओइ सार के ये औकात आय हमर बाबू के हाथ में साइकिल छीन के लऽ गेलियै। की कहियो बौआ, जबरदस्ती सार केलकै हमरा साथ। तू हमरा के फोन केला? मोबाइल रहे के चाही ने। चल अभी तक चलो का घरे, सार के देखबी छी बेसी चर्बी चढ़ि गेलै ना। आय कुछो नहीं बुझी, सास ससुर है कि कथी है मत आइ रहबा। चल कहाँ धमकी दे काले बेटी के छोड़ देते। आ उ सबके तऽ चल नहीं नीक हबे, अभी 2 दिन रहती तऽ ओना नहीं रहती के भेल। हमरा कमजोर बुझैया, कमजोर केहन केहन गेला तऽ मोछ वाला येला। ये हाँ केकर साइकिल छै एना मुरी पर बोकने? केकरो दोसर के ना, अपने ससुर वाला साइकिल छीन के अयली या। ये केहन छी, ससुर के बेइज्जती कऽ के साइकिल छीन के केना लाबि लेली? कथी ससुर के बेइज्जती? नहीं, 15 साल से हमरा झुलाबै छलै दहेजुआ साइकिल के, आय छीन के लऽ कऽ चलि एलै। देखै छियै कय गो मरद के बजबै है आ केना हमरा लग से लऽ जाइ है से। एको रत्ती लेकिन अहाँ के दिमाग नहीं बा। हाँ तऽ यही के दिमाग लऽ कऽ चलू हम। निर्लज्ज। ए निर्लज्जी कही के। चुपली। ए चुपली के चुपली, यहाँ यहाँ कहले हमरा निर्लज्जा कह। हाँ कैला नहीं कहू, ऐ सुखद बात कैला नहीं कहू? अखनते देह पर साइकिल पटक देबा चलि जाए। ना कनका हमर साय तऽ चिरे देत भागल। हैं साय चीर दैया करे। हम एगो एगो गारि पड़ै छी तऽ मुँह उठा कऽ नहि तकैया बात करै छी। बेकारे अहाँ सब हाँ समाज बेकारे में कैला बात। पूछतै कोई? अपना ससुर के अपन चिरबे करब तहने बियाह जाए। गे कतऽ गेले ढिमकी? गे ढिमकी गैया ना जल्दी से आरती लऽ कऽ उतार ना, गैया ना आरती लऽ कऽ उतार ना। कथी लऽ कहले अहाँ से मारती उतारू? साइकिल है ले। आय आय गैया आरती अगरबत्ती ला ना, सिनुर पिठार लगो ना। केकर साइकिल अहाँ लऽ एलियै? ई तऽ बाबू के साइकिल बुझाइ है। बस सही पकड़े हैं, बाबुआ के साइकिल है। तो यहाँ बाबू के साइकिल कहिया लऽ कऽ एलियै या? गय दैया आइ गे नहि औकात छलैया दिया के तऽ बुढ़वा के पटकि देलियै, साइकिल लऽ कऽ चलि एलियै। गय दैया गे, हमरा बाबू के पटक के छीन के साइकिल ले लिया। हाँ। बड़ साको हाय साइकिल पर चढ़ा मार के। अखन तऽ कल्ला पर मसाला पीस ओना कैला टंकी वाला तो साइकिल पर चढ़ के सपना सपना नहीं रख तोरा देले। सपना फेर छोड़। हमरा कहियो कोहिबा के पकड़ दे बाबू। मार के कोहिबा के बाबू के मार लगलै। मार दिया गाय गाय तोरा कस के मार दो। छटिया ना छोड़ के मर जेतै, केना मारै छै ओ? गय दैया मार देबै सार के। कहिया छोड़ा देली, मार देतियै ने टाटी वाला के। आइ आइ हम कोन गलती कर लेलकै से अहाँ सब मारऽ पर तुलि गेल छियै? कोन गलती? बड़का गलती कइने है। हाँ। देखियौ तऽ बूढ़ पुरान के मारि पीट के साइकिल छीन से लऽ लिअ। आई आई वो हमें अपन ससुर के हे रास्ता में अबै छलै ना हम कनी कहि देलियै से हमरा कत कहि दे अपन साइकिल पटक गेल पटक देब। ये ई कोढ़ीबा साइकिल के सोच में सनक गेल, पागल भ गेल है। केना ना सनक जाब आय? हमरा मरबा पर रुसली, रुसला के बाद में 15 साल हमर बियाह के भ गेलै, अखनी तक एगो साइकिल नहीं देलक। यौ मेहमान मा लाज कनिको नहीं होइया? आय अहाँ के लाख के लाख रुपया देने छी, एकटा साइकिल के लागि अहाँ झगड़ा करै छियै? झगड़ा थोड़बे करै छियै। ओहो हमरा माय के फोन करके अहाँ परेशान करै छियै। तऽ अहाँके माय है एक नंबर के कते धोछिनिया। देखै छियै? हाँ, ओकरा हम कहने रहियै जे अहाँके हम चोरा के फोन करियै, बुझलियै भौजी? हाँ। कहलियै कथी जे केकरो नहि कहब, नहि हमरा सर के कहब, नहि हमरा ससुर के कहब। आ धोछनिया के जीभ पे कुत्ता पेट है, मुँह में बाते नहि रहलै, कहि देलकै। तऽ कैला नहि कहलियै ओकरा कहैला? जा केना कहिए, कह के लागी अहाँ सबसँ लाखक लाख रुपया लेने छी दहेज में, तऽ एकरा केना कहतै? आइ हाँ। यहाँ बड़का मर्दावा बनै छियै तऽ मर्दावा मर्दावा बात करती, मौगी के केकरा परेशान करी? तऽ नहीं तऽ मौगिया तऽ कैला मर्दावा के कहतै? खुटा केना ने कहिया रुसल रही मरबा पर तऽ खुटर खुटर हमर सास जकाँ कान में कही, हे मेहमान खालू खालू, बोलू हम देब। हे कहबै नहि? अहाँ तऽ एक नंबर के खत्म आदमी छी यौ। ई कथी भेल? ओते पैसा जे रखने छी से कुछो नहि, एकटा साइकिल लऽ अहाँ अते बेइज्जती बात करै छी ओकरा सबके? नहि तऽ करबै नहि? आ कते पैसा लेने छला? 5-6 लाख रुपया देने छियै। हाँ पैसा दऽ दियौ वापस आ 4टा साइकिल कसा के अहाँके दऽ देत। 5 गो कसा देब हम साइकिल, जेहन कहब तेहन बोलू। बात करही में कहाँ गेलै? तम दही चुपचाप उ साइकिल बाबू के। कैला नहि देबै हमरा साइकिल? नहि दे फिर मार दियौ को, मार दियौ, मार दियौ। ये छोड़ दियौ, दे देबै कि आब साइकिल? लऽ जाउ बाबू, लऽ जाउ अहाँ। है, केना लऽ जेतै? ई कनिको बुझियौ, मेहमान के साइकिल चढ़ैत बड़। है, अच्छा ठीक है, साइकिल नहीं देबै ना, साइकिल राखि लू आ हमर 5-6 लाख रुपया दऽ दू। हाँ दऽ दियौ। राजी छियै? ला जा, ला जा, 5-6 लाख रुपया हम कतऽ से? चल चल, एक नंबर के कथी कहू, मेहमान छी तो ताहि दुआरे कुछो नहीं कहै छी हम अहाँके। भैया नहीं कमाई है, नहीं खटाई है, टाटी वाला घर में रही भर भर दिन। आइका कुछो नहीं कहलकै या अब ते धरी कंठ चापि देलकै, कहियो कुछो नहीं कहलियै। हे, आज जे कनिको हमरा घर परिवार के बारे में बजतो ना तो तोहाँ फोन कर दिए, सार के आबि के डेंगा दे। हम केकरो नहीं कहबै, लेकिन धोछिया ही के फोन कर। देखी तऽ बुढ़िया के तऽ कहबे कर। गाय गाय पढ़े ना टाटी वाला पढ़ी ना गाय। तऽ मुँह से कैला बात स्लिप कऽ लेलकै? हाँ, ये कैला नहीं करतै? तऽ सास ससुर के ओना गारि पड़ै छै, लाज नहीं होइया? कीड़ा फड़तै अहाँके? फड़बे करतै की नरको में निवास होतै सबसँ एकरा पहिले साउस। तोरा नंगरिया पिलुआ फड़तौ, ए, तखने यही से हमरा के घर पर चढ़ मर जा, तखने से फड़त देखलकै अहाँके। तोरा कल पके नंगरिया पिलुआ फड़। हे घरे वाली के मुंह ठोर नहीं खाबे नहीं से पूरा गांव आबे अहाँ के घर में। हाँ। अहाँ के तो मुंह बाथिए नहीं हम। ये हम तो कहै छी सबको चपले चपले मार ओकरा। हम ए, ये भाई, जल्दी कर लैया सा। कहने मुंह ठोर नहीं खै धन के मर्दबा तेहन सम पकड़े ले तै पता मौगी मनुख जका लगई।